बाबू बाबू अपने जीवी के माई के इहो सब पता नहीं। दू गो बेटा पुतहु नाम के एकोटा नहीं है काम के आय 2 दिन से हमरा खाला नहीं दै है, भूखल प्यासल जेना बुझाय पेट हमर, पेट में नूरा जेना बुझाय धल छी तेना लगै है। आय आ से धोचिया के कनिको अथी नहीं लगै कि साउस हमर भूखल है, कन खाना दिए खाय ले। की कहू सैया डाही बेटवा डाही सब हमरा पुतहु के सिखा देलकै कि तोहर साउस डाइन छौ, तोहर साउस डाइन छौ। आय ताहि कारण हमरा जे है बेटखौकी से हमरा खाना नहीं दैया। आ छिपा लऽ के बौआ रहल छी, केकरा अंगना जाउ मांगे लए, केकरा अंगना नहीं जाउ। हमरा तऽ जाइतो शर्म लगैया, लेकिन की करू, भूख वाला बात है, बूढ़ सूढ़ छी, नहीं खायब तऽ मरियो जाउ। जाइ छी घरवा अंगना जाइ छी, ओकरे बहू से कहबै कि कुछ खाय लए दिया कनिया, खा ले पेट भरि जायत, पानी पी ले। धचवा धचिया के नीक नहीं हेतै, नीक नहीं हेतै जे हमरा एते कष्ट दै है, एते दुख। सैया ठंडा में अंडा खियैती, रजाई लेखा काम अइती। सैया ठंडा में अंडा खियैती, रजाई लेखा काम अइती। गेदाय गेदाय हमर सिया सबसे नीक, जखनी जे कुछो कहै छियै जे यौ राजा जी हमरा ई चीज खायके मोन यऽ, तखन ले अबै छियै फटाक सनी। आइ कहलियै यऽ यौ हमरा अंडाके तरकारी खायके मोन करैया, फटाक सनी अंडा लिअ ले। आ हम फटाफट भात बना लै छियै, अंडाके तरकारी बना लै छियै आ फटाक सनी खा लेबै। एगो अपने छै, एगो ननद, एगो घरवला है, कोनो दोसर है, आ 10 गो अंडा है, सबसे बेसी अपने खा लेबै हम। हाँ कहलकै हमर घरला नहि केकरो दिहन बेसी, तोरा ओहन जानो तू ही खैहन बेसी। कनिया ये ला छतरपुर वाली। माय गे माय, ई तऽ कुबरी बुढ़ी है, ई तऽ हका हकी के डायनी। अखना में चलि आती अंडा जे देखते हमरा फोन पर, तऽ कहती हमरा अंडा दिया खाली, अंडा दिया खाली, छाप पर थोड़ी। ये ला छतरपुर वाली। कथी कहै छथिन काकी, कोन काम है? खाना बनि गेल? नहीं अभी बनते है, खाना नहीं बनलै है। कहली कि भूख लागल है हमरा, 2 दिन से पुतहु हमरा खाना नहीं दे खाय ला धोछिया। गांव घर के टोला के लोग सब जे कहि देलकै हमरा पुतहु के जे कुबरी बुढ़िया डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै, तऽ धोछिया हमरा देखे नहीं चाहे है, मारे है, पीटे है, गारि दै है। एतबे नहीं मोह पोता बेटो हमरा नहीं देखे चाहे है, घर से बाहर निकालि देलक हन। ये काकी जमीन जथा जे छियै रखने, तऽ सब अपना बेटा पुतहु ला ना रखने छियै, तऽ ओकरा कहबै ने जे खाय ला देत, तऽ छिपा ले कऽ साँझ भिनसर किया हमरा घरे दौड़ै छियै? बूढ़ पुरान छी, कनि दइए देबै तऽ कथी भऽ जेतै? दै से कोनो घटि जायत? कोइ दान दिए धन न घटे, जते दान पुण्य करबै तते अहाँके भगवान बरकत करत। हमरा बरकत नहि करबै। अरे कनिया। आ? उठियो तऽ, उठियो तऽ। कथी? उठियो ने, अंडा के तरकारी बनबै छियै। जा, ना। छिलका भेल है अंडा के। ओ हमरा बड़ा खाय के मन करलै ना। एक अंडा, एक अंडा, एक अंडा हमरा दऽ देबै। देखियौ, काकी, अहाँ झाँपि किया के रखने हमरा? देखियौ छिलका नजर में आ रहल है। देखियौ अंडा छिलै छलियै आ हमरा देखलियै तऽ अहाँ झाँपि लेलियै। आ यहाँ बड्डा आइन हम जोगिन आँय। अहाँ डाइन जोगिन नहि छी, जाउ अपना घर, जाउ अपना घरे। कथी बुझलियै अहाँ? आँय? चौबीसो घंटा दौड़ कऽ चलै, चौबीसो घंटा दौड़ कऽ चलै। हियाँ पर अहाँके अथी बाप दादा वाला बड़ विधवा लिखायल है से, आँय? आ धचिया तऽ एना केला धक्का मारले हमरा। धोचिया आँय? करबै। कहीं टांग हाथ टूटि जायत, बूढ़ के हड्डी है तऽ हमरा ज्वाइंटो नहि होत। आँय? ई सैया डाही बेटवा डाही सब सब रजरा बुझाय अथी समझ लक धचिया सब। आँय? नहि दै के मन है तऽ तू हमरा नहि दे, लेकिन एना धक्का मारि के हमरा नहि जाउ, कर। एते निकलू। अपमान हमरा नहि कर। अपमान करै छी कहत अहाँके, बड़ा अपमान करै छी। बाप रे, के बुरा समय के घूम फिर के छतर पढ़ लिख के कमा के बेरी बेरी चाव आ गेहूं धो देने दौड़ के अबै छै। काजू से कनका बतिया हम रोटी कनका चटका है, कनका कलौ है। कथी है? कथी भऽ गेलै? खाली दऽ देली बूढ़ पुरान के तऽ कथी बोले? हम नहि दै छी केकरो। हँ? ज्ञान मत छिनिया छाका, ज्ञान ऐठल काठी छाका। हाँ, हाँ, हम ऐठल काठी छी, निकलू हमरा काठी। निकलू। हम तऽ जेबे करै छी, हमर सबके- हम तऽ जेबे करै छी, लेकिन तोरा नीक नहि हेतौ। देखिए तोरा नीक नहि हेतौ, तोरा निवास कऽ देबौ, तोरा निपुत्तर कऽ देबौ, तोरा कोइख में जे बच्चा हो, तऽ कोइख में के बच्चा कोइखे में मरि जेतौ, कोइखे में मरि जेतौ। धचिया खाली कोहा मरि जेतै, मरिया जेतौ धचिया। तो हमरा अपमान करै छै? आँय? ई देखी तऽ तोरा भजाइ के चाल छै। तोहर माय रहै छलो तऽ आइ तक हमरा कहे कुछो कहलक नहि। देखने आबी तऽ हमरा पीढ़ी दऽ दे निकालि के कि काकी बैठू, दादी बैठू। आ आइ काल्हि के मौगी सब हमरा वैल्यू नहि दैया, हमरा कोनो वैल्यू नहि दैया। जाउ हमरा अंगना में से नट्टी जोगिनी लेखा किया नाचै छी कथी एकरा से कैला झगड़ा करै छी? कैला झगड़ा करै छी? करबै ने तऽ पता नहीं बुढ़िया डाइन है। अही तऽ रहि दियौ, अहाँ जे बोलै छी जखनी पबै तखनी तोर को चलि अबियै हमरा। अब कनी दैये देबै कुछो तऽ नहि हो दै जा, छी कुछो तऽ। जे कह देता कहियो चलि जाना तऽ धक्का मारि कऽ हम भगा दियै, तऽ हम नहि डरै छी डाइन जोगिनी से। कहियो जाला ठीक है, ठीक है तऽ हम जाइ छी, लेकिन तोरा नीक नहि होतो तऽ देखलिए, नीक नहि होतो तोरा। निकल अच्छी कहीं के तू हमरा अपमान केलियो ने। हम तऽ एक नंबर के हाक हाक के डाइन छेबै छी। देखी तोरा तेहन के केस दै छियौ, तेहन के पेट दै छियौ कि कोखमे के बच्चा कोखमे मरि जेतौ। होम होम जोम होम होम जोम होम होम जोम। जा भौजी, की भेल गे माँ? भौजी की भेल? ये दाई के पेट में दर्द होए लगल अचानक। बाप रे, हम कहै छलियै ने अहाँके कि बुढ़िया से मुँह नहि लगाउ है, देखले बुढ़िया पेश देलक ना। ये दाई, ये दाई, ये देखियौ ने भैया के बोला के लाव नहीं ये। हम तऽ जेबे करबै भैया के बोलाबै, अहाँके छोड़ के हम केना जाउ? हाँ? पेट फाटल है के दाई के। हम आबै छी भैया के बोला के, अहाँ ना एनाहिते रहू, ये पर रहब। आबै छी भैया के बोला के, आबै छी। अरे संडे हो या मंडे भैया रोज खाओ अंडे, संडे हो या मंडे भैया रोज खाओ अंडे, संडे हो या मंडे। ए भाई साहब, ये दूगो के अंडा बना दे कि चार गो अंडा बना दे? चार गो अंडा के। चार गो अंडा। हो, तू पहिले बाहर आबो, पहिले बाहर आबो। की भेलै गई? जल्दी आबो जल्दी। दुनिया की भेलो? की भेलो? घर चला, घर पहुंचे इमरजेंसी है, भौजी के बहुते दर्द होय छै, जल्दी। भौजी के दर्द होय हाँ, है? जल्दी चल। अरे तोरी बहिनी बुझा, हमर बहू के दूजी बार जान है का, आ एका एकी दर्द उठि गेलै। आइ चला ना तू पहिले जल्दी घर पर बतेबै, चला ना। हमरा ओतऽ तो भाई पागल दुकान देखैत रही हा, बुझला? जा, हम हमरा बहू के एका एकी इमरजेंसी भऽ गेलै। दुकान चला ना, चला ना तू पहिले। देखैत रही, देखैत रही। चल, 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 चल। बाप रे बाप, केना के दर्द उठि गेलै गे। माय गे माँ, अब नहीं जीवी गे माय गे। गे इहो सब बता रहे गे, चल दिया। जल्दी चल। गे माय गे। बाप रे बाप। ये की भेल गे? पेट ये में की भेल? पेट में दर्द होइए बड़ा जोर। पेट में दर्द होइए का? हाँ। अरे अचानक की भऽ गेलै? केहन छी तऽ यहाँ अंडा भात बनबै छली का? हाँ? उ कुबरी बुढ़िया आयल छलै अंडा मांगेला, नहीं देलियै तऽ उहे बुढ़िया के कुबरी बुढ़िया? तऽ उहे बुढ़िया के ने की कऽ देलक, बाप की रे कऽ देलक। बाप। उहे बुढ़िया से अंगना में लड़ाई करै छल। ए ये मौगी उ तऽ हाका हाकी दान है कुबरी बुढ़िया। बाप रे, हाँ? पेट फाटल जाय गे माय गे। बुझाय के कुछ मांगबो के तोरा से? अंडा मांगे छलै, नहीं सुनै छियै अहाँ? नहीं देलही? नहीं, हम नहीं देलियै, ये सब बिना कथी देखा, छै। बुझाय ते दुआरे पेट देलकै एकरा। बाप रे, मरि ते दुआरे गेलियै। पेट देलकै। बाप रे बाप, कहै छियै कि ओनो आदमी से बचि के रहै लए, आ से मौगी नहि कुछ बुझै है। आ केना सब आदमी से मुँह लगा ले, मुँह लगा ले का। आब की करियै? आब हम की करियै? केकरो बोला के जाइ छियै, भाभी के बोला के लबै। जाइ छियै हम भाग बोला के लबै लए। बाप रे, ये ओतऽ रहियै तू गे। हाँ, हम ये पर छियै, भौजी के देख छियै। आ चुप ना गेलै भैया बोलावे लागी, भैया आबै मरि छै। जा। चलियौ धामिन, चलियौ कनी हमरा कनिया कहीं देख लियौ जाकऽ। आइ ओ धोतिया कुबरी बुढ़िया जे कऽ देलकै हन, बुझलियै? आइ हमरा घरमे अंडा भात बनैत रहै, आ से गेलै अंडा मंगेला हमरा कनिया से, आ नहि देलकै, ताहि दुआरे कऽ देलकै, ताहि दुआरे कऽ देलकै हन। चलू आउ आउ, इधरे हमर घर है का। बाप रे बाप, आरे के भगवती के कौने गलती हमारा से भेलौ, आ हमरा बहू के बेटी देला कई गे बेनिया कुमारी। बाप रे बाप, ये धामी। हे बुआ, हे तू हमरा धामी धामी नहीं कह। हे कारनी के लाके आ यहाँ पर, हे जल्दी से लके आ। कारनी के लाबू? हाँ, हाँ, ठीक है, ला। ठीक है। ना वो छान बिछावे, वो छान बिछावे दिया। धोतिया डनिया के नीक नहीं होता है। आय हमरा बहू के पेश देलक। हाँ, बेटा के उठा गए, उठा भौजी के। बाप रे बाप, होत कऽ उठू, होत कऽ उठू। बाप रे बाप, केहन केहन मौगी से यहाँ जे मुँह लगा लै छी। बाप रे। हे बाहर, हे पूर्वे पश्चिम बाहर इसका। हे हाँ, ठीक है, ठीक। हे बउआ, हे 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 चूल्ही के राख ला, हे अरवा चावल ला, हे तुलसी के पात ला, हे गंगा जल ला, जल्दी से ला, जल्दी से ला। जल्दी देखियौ ना। हलिया हलिया। बाप रे बाप, केना होतै बा? हट। ए बुढ़िया से मुंह लगा ले धोतिया, बुढ़िया से मुंह लगा ले। कहाँ पर जा गे? जल्दी आ बाहर सर के। हट हट। देखियौ अहाँ से ठीक होतै कि नहि होतै से पहिले तोड़ि के देख लियौ। बाप रे, ये झाँप रही सब गए। बाप रे बाप। राति दिन हम काम धंधा में लागल रहै छी जे हमरा कनिया को दुख नहि हुए, तकलीफ नहि हुए, आ ई तकलीफ जबरदस्ती मोल। हे बउआ, हे एकरा बहुत जबरदस्त पेशने हो, बहुत जबरदस्त पेशने हो। केतबो मंत्र मारे छै ठीक नहि हो रहल हन। हे जहाँ बुढ़िया एकरा मंत्र मारल कहन वहाँ आके ठीक करतो। ये धामी तक केना ठीक होतै? हे ना बात तोरा कहलियो कान बहिर छौ की कहलियो कि जहाँ बुढ़िया आके केलकौ हन वहाँ आके ठीक करतो। तऽ एतै केना? हे बाप रे, एते एते बुझियौ हट। कते भयानक पेशने। गे डाकिनी गे परम पितासिनी, हे कतऽ छै? आ हटे पटे के बाहर सर जा। हे दै छियौ। एक नंबर भागनी भागनी है। आ बाहर सर के छटक पटक छै। आ कहाँ गुस्सिया के मार के गए। हमरा बहू के जब पेश देली से ए तोहर पता तो अपना बहू के नहीं समझेले किया तोहर बहू हमरा भेला केलको? एगो काम देखे रहे रसिया के मार के डांस सिखली, आ चाहे दोसरो आदमी के मार दी गए। हाँ। दोसरो आदमी के मार हम दी। से हाका हाकी डाइन हम हाँ? सबके सुड्डा कर देबे। जे हमरा से दुश्मनी कर तकरा सिया बेटा के कांच चबा देबे, कांच खा जेबे। की गलती केलको हमर बहू? की गलती हमरा केलको? ठोट पकड़ के धक्का मारलक आ गिरा देलको। आँय? आँय? करिए लियो मांगे ला खाए ला तै ला। किया तू मंगावे छी खाना? तोरा बेटा पुत्र नहीं दे खाला गे? ए छुछुआ बेटा नहीं मांगने? नहीं दै है तब ना हम आबै छी। गे देलिया गे गे डाकनी गे पितासिनी, क्या के मार के डांस सीख रहा अब की चाहे छी दोस्तों के मार के हम। हे जकर हुक रे तकर फूक भारी। हे हमर भूखे भारी छौ। तोरा फूक से कुछो नहीं होय वाला। हे हमरा भूख से केल केल के उड़ा देलिए। हां हम छियै अघोरी, ये धामी। अघोरन धाम। कहियो ठीक करते ओकरा, ओकरा कहियो ठीक करते। ठीक कर ले, ठीक कर ले। जब फूक से तू ठीक कर लेबी त हमरा पर फूक मारे से की होतो? फूक मारे से हमरा त हम कुछो नहीं तऽ चले वाला ठीके हो। करबै ठीक कर गे। तू, तू ठीक कर तब हम वो धमिनिया। काकी गोर लगै छियौ, धमिनिया। काकी गोर लगै से छियौ, हमरा बसितरा के के ठीक भऽ झटक जाए। में चलि गेलो तब तू धमिनिया बनले हन, धमिनिया। ओइ धमिन से कुछो नहीं हुए वाला। तू तू तो सह के मार के सीखने छ। हां जल्दी हमरा कहै छ हमरा ठीक ठीक कर ये काकी, ठीक कर दी हमरा बहू के, ठीक कर दी दो धमिनिया दुनिया के बजा के लेला, धमिनिया के कहीं ठीक करता। गंगा कमला नहेले हन तऽ ओहो संतान एगो पेट में है का। अगर ओकरा कुछो भऽ जेतै तऽ हम कहूँ के नहीं रहब। ओनाहिते ना करे के चाही, किया हमरा भेला केलको? कर दियौ, गोर लागे छै हमर। अच्छा गलती केलकै हमर बहू, गलती केलकै तू ठीक कर दी, तू ठीक कहीं कर माफी दी। मांगतो, कहीं माफी मांगतो। पहिले तू ठीक कर दी तकर बाद माफी। ओ ठीक कर त माफी मांगतो तोरा से। ठीक कर दी। हां ठीक ठीक है कहै छ त हम ठीक कर दै छी, ठीक कर दै छियै। ओम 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 ओम।